दाय गे दाय, काम करैत करैत अथी भेल रहै छी। आ झट सना की करलियै, सब सब्जी आर काटि कऽ राखि देलियै हन। आब आटा आर सानि लेलियै हन, अभी सब झाड़ू बहारू कऽ लै छियै तब खाना बनेबै। लेकिन आइ हम बनेबै नहि, आइ घरमे जे छै जे हम टंटा मचा कऽ रखबै आ तकर बाद बन्द हेतै भनसा, तभी मर्दाबाके अकल ठेकानामे भऽ जेतै। एकटा बात नहि हमर बात सुनैत रहैए। ओना कऽ कहै छी यौ, दुनियादारीके देखै छियै, पुरुष पार जे छै से कते सुन्दर सुन्दर घर रे ई रे आ सब कोठा सोफा पर घुमैत रहै छै, लेकिन हमर घरवला एकटा टीबा तऽ सुनबे नहि करैत रहै छै जे की कहैए। देखियौ एक बेर जे छै से नहि कतऽ गेलै नहि गेलै पता नहि। भोरे उठै छै आ एक बेर नहि बाजै छै, लगै छै मुँह लटकैने रहै छै। लेकिन आइ तऽ टुनकी बाके हम जे छै से आइ छोड़ैवला नहि छी। खाना आइ जे छै से आइ हम कारणे कोछली कऽ देबनि ताकि जे टुनकी बेटे हम नहि बुझबै जे हमर से छी। आ जे छै से आइ हम खाना बना कऽ टाइमली चाय बना कऽ दै छलियै, कपड़ा लत्ता धोइ छलियै, सब टी करै छलियै, हुजूरमे रहै ये छलियै। कहाँ गेलियै? ला जल्दी खाना चलो। बाप रे बाप, हमार दोस्त सब आके चल गेलै काम पर आ हमरा लेट भऽ गेल। जल्दी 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 खाना ला, जल्दी ला। अरे बाप रे, बज्जर खसा देबै, धिपले अहाँके देम आ सटले रहि जायत, छौंक छौंक कऽ खिया। जा गे मौगी गई, सपना देखल की आय? हाँ। एहन बात के बजे के? एहन बात एहि दुआरे हम बोलै छी, हम ना रहबै सैया एहि माटी के घर में, पक्का पिटवाई दबल मुआ। हाँ। पक्का पिटवाई दबल मुआ। हाँ, हाँ। दिल्ली शहर में पक्का पिटवाई द सजनमा। बुझलियै? ओ अब जाके बुझलियौ, दोसर के देखांस कहै तू के दोसर के देखांस कहै छै आँय? दैया के दैया, हम कैला दोसर के देखांस करबै यौ? हमर क्षमता है पलानी में रहे के, तऽ पलानीये में तू रह, बुझलही? कोठा के जे है सपना नहीं देख आ झोरा खा के। ऐं यौ, देखियौ तऽ ओहि नकसुरका के, ओहि पटहा के, आइ मजदूरी कऽ कऽ अहाँसँ तऽ कमे ओकर देहारी छै आ से जाकऽ कोठा पर कोठली बना लेलकै। आ मैया गे मैया, ओहि दिन जे हम आबै छलियै परसू से देखलियै ओकर घरवालीके ओहि छत पर से कहै छै, ये ललमुनिया दीदी ये। हम कहलियै हाँ ये कनिया, तऽ कनि आबू ने। हम कहलियै गे my गे, आइये कनिया, अहाँके तऽ माटिके घर रहै ये, ई कहिया कोठा पर कोठा बनेलियै? तऽ कहलकै कि अहीं जगती छै जे पैसा हम सजोइ करबै। ठीके ने कहलकै मर्दाबा? त्या दुआरे तोरा मन है कि कोठा पर चढ़ि कऽ हम हल्ला करी लोक सबके? आँय? लोक हल्ला सब- करी? हमरा नहि मोन होइए जे हम छत पर जाकऽ हम सुति रहू। दोसर के देखांस करऽ ला मर्दाबा नहि छी। हमरा जतने देने है भगवान ओतने लऽ कऽ छहर महर करब। छहर नहि, अगर जे छै से दिल्लीमे अहाँ नहि पिटेबै तऽ आओर सुनि लिअ, अगर ओ शहर अहाँके नहि नीक लगैए, हम ना रहबै सैया एहि माटीके घरमे, पक्का पिटबाय दबल मुआ, पक्का पिटबाय दबल मुआ। हाँ। मुंबई शहरमे ए। पक्का पिटबाय द सजनमा। ये घर के बगल में जमीन होबे नहीं करते, तू बम्बई आ दिल्ली के बात कर रहले हन? आय बम्बई दिल्ली के बात? पैसा होय के चाही, पैसा। देखियौ अहाँ तऽ हमर हीरा एगो घरवाला छियै, कतेक सुन्दर छियै ना, लुलु लुलु लुलु। देख। हमरा प्लेन पर चढ़े के सपना नहीं देख, जे नून रोटी जुड़ै हो कमा के आनि दै छै ओतरे ओकरे के आशा कर। बज्जर खसा देबै टाटीबा, नून रोटी खा के रहै छियै। आब हम आगि लगा देबै, लेकिन हम एहि घरमे नहि रहि सकै छियै। आ घरमे मचेबै टंटा आ बंद हेतै भनसा आ पेटमे कारण कोछली करैत रहिया खाइत रहिया। भनसा हमरा तू बंद बुते कऽ देबही गे? हँ, नहि आँय? देबै खाइ लए। भनसा बंद करबी, हम खाना नहीं खेबै तऽ काम केना करबै हम? केना काम करबै नहि करबै से हम नहि जाइ छै, झालि बजबैत रह टून की बात है झोपड़ी के घर में। आ ज्यादा हमरा ई अथी होइ छै, 8 हमरा बजे के टाइम रहे लेबर मंडी में खड़ा होय के ओतऽ। खाइत रह, हमरा बुते नहि भऽ सकै छै, जा। देख हे मौगी, बाप रे बाप, एक नंबर के एडवांस भऽ गेलै, एडवांस भऽ गेलै। ठीक है, के बेला के सुति रही है, हम नहीं खा दे रहे तो नहीं खा देबो का की करू की नहीं से जाए। अब काम पर लेट भऽ रहलै हन, की कर। ठीक है, जाइ छी हम भूखले, उदय समोसा खा कऽ हम काज पर रहि जायब। कर तू। हैं? कोन सोना सरखी मांगि देलकै भौजी? एकरा तऽ कहबे केलकै जे हमरा पक्का पिटवा दह, हम पक्का के घर में रहम, आ ताहि खातिर बुझोक तऽ ओते झगड़ा केलकै ढोरबा भैया। हैं ई नीक काम केलकै। अरे पक्का के घर ला केकरा ने शौख लागै छै हैं, आ से ने पिटवा दै छै। की भेलै शनिचरी दाइ, कैला बड़बड़ाइत जाइ ये छी? भौजी ने की कही खिस्सा, ये गेल रहिए पोखरी भीरा। हाँ। बुझलियै, ओ अपन ढोरबा भैया नहीं यऽ हाँ तकरे घर पर गेल रहिए हमे कनि कोदारि मांगै लए, बुझलियै? हाँ। कोदारि की मंगबै खाक, देखलियै दुनू प्राणी के झगड़ा होइत तऽ दूरे से देख लेलियै आ घुरि कऽ चलि एलियै। किया झगड़ा होइ छलै से? भौजी कहै छलै कि भैया के हाँ। जे हमरा पक्का पिटवा दिअ। आब अहाँके ओहिमे गलती कोन बात छै? आइए हर लड़की के हर औरत के मोन होइ छै जे हमरा बियाह हुए तऽ हमरा सैके पक्का के घर रहै, गाड़ी रहै, घोड़ा रहै, सब चीज रहै। आँय, आ से एगो पक्के पिटवाबै लए कहलकै ढोरबा भैया भरि जरी कमाइ छै आ खाली पेटमे खाइ छै, ओहिके अलावा किछु केलकै हन? आइ तक 2 कट्ठा खेतो भरना लेलकै हन। देखियौ अहाँ जेना बोलै छियै से ठीक नहि करै छियै। जा। रुपैआ पैसा रहतै तखने ने, अखन शेर कते महगा छै। आँय, तऽ ओहिमे नहि नहि तऽ 2-4 लाख रुपैआ चाही। एगो घर ठाम तऽ 4-5 लाख रुपैआ चाही ओहन घर बाप रे बनेतै तब। बाप। तऽ ओते कतऽ से आनतै जे घर बनेतै? लोकके टुटली मरैयामे देखै छियै दिन गुजारा कटि जाइ छै, आ पक्काके घर कथी छियै? तऽ कथी लए अपना से के कहलियै जे पक्का के घर बान्हि दिअ? किया नहि रहलियै टुटली मरैयामे, अपना अच्छा। पक्का पिटवा लेलियै तऽ बड़ नीक। आ दोसर कोइ कहलकै अपना से के जे पक्का पिटवा दे तऽ झोपड़िएमे रहतै, कते दिन रहतै भौजी से कहू तऽ? हाँ, अहाँ से हो जायब ना तऽ ओनाहिते करबै। हमरा तऽ पहिले से बनल छलै तऽ हम एलियै बियाह कऽ कऽ, बुझलियै? तऽ हमरा घर में नहीं रहते पक्का तऽ से के तऽ कनेठी चढ़ा देबै, आ पक्का के घर नहीं देते बना। बुझियौ तब कोनो घर में गुजारा नहि करे के छै। से की ये ढोरबा भैया सब दिन कमाइ छै, एहन नहि छै जे एको दिन नहि कमाइ छै। आ कते ओकरा से कमेतै? कम कमाइ छै तकरा तऽ पक्का छै, आ ओ जे ओते कमाइ छै तकरा पक्का किया नहि हेतै? बनेतै तब। देखियौ दोसरा के शौक चिंता कखनो नहि करी। नून रोटी खाइ छै तकरो दिन गुजारा कटै छै, आ जे अथी दालि भात सब्जी खाइ छै तकरो दिन गुजारा कटै छै। तऽ एके अहाँ सन के जे बराबर। लक्ष्मीनिया रहतै ने जकरा घर में बहू, तकरा दिन दुगुना राति चौगुना भऽ जेतै, सएह बड़ बुझियौ। और जयवाली भऽ गेलै। सएह अहाँ सन बुझियौ के तऽ हम तऽ लक्ष्मीनिया छलै तऽ तऽ भऽ गेलै। अहाँ सन के सोचे वाली रहतै ने, अहाँ सन के सोचे वाली रहतै ने तऽ एते एरोप्लेन उड़बै छै, मोटरसाइकिल लोक लै छै, 4 चक्का पर लोक चढ़ै छै, चढ़बे नहि करतै, सब रुपैआ बैंक बैलेंस कऽ लेतै। तऽ ओहन शौक तऽ कैला करतै? किया नहि करतै? ओहन शौक कैला करतै? तऽ बड़ दीद मर्दाबा तऽ साफे नहि बुझै छै। आँय, भरि गाँवके देखै छियै घरवला सब, आँय सबके सैं बेटा तेहन नीक जे छै से बात मानै छै, आ हमर टुनकी बा एक रत्ती नहि बात मानै छै। हमर भौजाइ कहै छै ये ललमुनिया किया ने पाहुनके कहै छै घर दुआर बनबै लए? हाय हमरा शौख नहि यऽ, आ एकटा नहि कमाइ खटाइ नहि कोनो चीज करैके रहै छै, कथी कमाइ छै की करै छै बाजर खसुआ, खाली पेटे भात पोछैत रहतै। आइ जे छै से मुर्गा रे तऽ आइ खस्सी रे तऽ ई रे उ रे, खाली खाइ पिए पर रहै छै, आ घर दुआरके कोनो सोचबे नहि करै छै। आ काल्हिके डेटमे बाल बच्चा जे हमरा हेतै तऽ उ कतऽ रहतै? ओकरो तऽ रहतै शौख लगतै, कहतै गे मम्मी सबके कोठाके घर छै, अपना नहि बनेबै? हमरा बच्चाके जेनाहि हमरा शौख लगै छै तेनाहि हमरा बच्चोके लगतै। आ एक रत्ती नहि बुझैत रहै छै। बाप रे बाप, जन्ने जाइ छी तन्ने जे घर दुआर देखै छी हम, एकदम जीसँ लगैया जेना टब टब जेना रसगुल्ला देख कऽ पानि जीसँ पानि गिरै छै तेना। के ले हमरा अङ्गना? घरमे जे बुझाइ नहि छै, कतऽ गेलै? के छथिन? हैया हम बाड़ीमे छियै बर्तन धोइत। बाड़ीमे? हाँ। बुझियौ हम घरमे खोजै छियै जे कहै छियै कतऽ चलि गेलै घर। कहियौ कहियौ केना केना ई नहि भेलै हमरा अङ्गना? बुझियौ केना केना एला भेल, कहाँ कोनो कोनो बात सब सुनलियै ताहि दुआरे एलियै। कथी सुनलियै? अहाँ कादन दुनू प्राणी झगड़ा उगड़ा करै छियै। दैया के दैया, तऽ अहाँके हम पंचायती करै लए बोलेलहुँ हन? देखियौ पंचायती के की बात छै, ओ शनिचरी छलै ने, हम जाइ छलियै खेती आ ओन्ने से ओहो भेटलै तऽ हमरा कहलकै जे देखियौ ने ढोरबा भैयाके कनियामे दुनूमे लड़ाइ होइ छलै। हाँ केना ने कहतै, सब जे छै से धोछिया मौगी सब छौरी सब सबटा देख कऽ हँसै छै दुसै छै। गाड़ी फैला दै छियै। केना ने कहबै, सब सै डाही सबके बेटखौकी सबके भाय डाही जनमलबा डाही सबके अपन कोठाके घर छै, असाइ छै जुड़ाइ छै घूमै छै ऐश मौज करै छै। आ हमरा जे झपड़ीके घर छै तऽ सब ही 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 करै छै। देखियौ गाड़ी देलासँ कोनो अहाँके माहौल नहि बनि जायत, कोइ रुपैआ लगा के बनबै छै। तऽ हमरा अयलहुँ हन अहाँ हमरा सिखबै लए बुद्धि, हमरा अहाँ पंचायती करै लए अयलहुँ हन? पंचायती कथी लए करै लए आयब? देखियौ जितना कमाइ छै उतना ने लोक देखै छै। तऽ एक काम चारि मुँह के पक्का छेबे करे तऽ एगो घर हमरा दऽ दिअ रहै लए आ अहाँके जे दऽ दिअ घर तऽ हम सब कतऽ रहबै बज्जर सब आदमी खसै। कतऽ रहबै आहा तऽ सेहे बुझियौ ने आँय बड्ड जे छै से मलार करे जा फटैया एलियै हन पंचेती करै लए हमरा ओहिठमा चुपचाप जही प्यार से एलहुँ उल्टे प्यार अहाँ चलि जाउ देखियौ। नहि तऽ हमरा एखन जरल पर नमक नहि छीटू समझेनाइयो बेकार छै आ एना में लोक मर जेतै कटि देतै तऽ केकरो कोइ समझेतै नहि ने हमरा नहि समझे समझेतै नहि ने। मरो चाहे जरे ओना हम मरिते छी आ ओनाही जे छै से मरबे करब देखियौ। के हमरा जे छै से साथ दैया बजर खसै छै सब टुनकीबा हथीबा सब सब मौगी छौरी सबके फैल भेल छै राज आयल छै सब देख कऽ हमरा जे छै से जनमलवा डाही सब हँसैया कोइ नीक रास्ता नहि बतबै छै जे हँ फल्लाँ ई छै ओ छै जे जे अहाँके ओतऽ शान्ति रहू सुन नीके ने लोक रास्ता बतबै लए आबै छै लोक खराब नहि बतबै आबै छै बुझलियै तऽ कथी आ नीक छै समझाबै लए हमरा बता दिअ देखियौ हम कहै छी कोइ नीमक रोटी खाइ छै तैयो आ मीट मछली खाइ छै बराबरे ने दिन कर लै छै जे महलमे रहै छै तकरो आ जे झोपड़ीमे रहै छै तकरो एके रंग ने गुजारा जाइ छै आइये आ दू तऽ रंग अहाँके थोड़े जाइ कहैके मतलब हमर सब दिन झोपड़िए रहतै अहाँ से हमरा घरवला के चढ़ा बढ़ा कऽ तें ने पक्का के पिटवाबै छै आइ ने तें काल ईटा वाला बनबे घर ने नहि होइ करत, आइ ने काल बनाइए ने देत अखन दू रुपया कमाइ छै तऽ है, भागो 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 चुपचाप नहि तऽ बहुते जे छै से हमरा अथी भऽ जेतै हमरा खून नहि खोला हैया एना कैला अहाँ बमकै छियै आ एते नहि बमकियौ ज्यादा शौख लागे है ने तऽ मंगला के छै कन महल बुझलियै कोठा के घर छै बुझलियै मंगला के हाँ मंगला के घर छै ओकरा घर में कोई रहै नहि छै असगरे मंगला छै ओकर माय हेतै बहिन हेतै बहू हेतै तऽ हमरा जे छै से ओ जेतै रहऽ दै लए हाँ ये कनिया मंगला के केओ नहि छै असगरे छै ओकर बहु जे छलै से भागि गेलै दोसरा संग ठीके कहै छियै हाँ दीदी ठीके कहै छी एते सुन्दर महल छै जे असगरे काहि काटैत रहै छै तऽ कहियो- ओकरा कोइ पानी दै छै कहियो अहाँ बात केलियै रहए बात नहि केलियै अङ्गना घर गेल रहियै ने तऽ मारतन कान छलै मम्मी जे कोइ भऽ जेतै ने रोटी बना के दै वला एक गिलास पानी दै वला तऽ भौजी हम राखि लेबै गे माय बज्जर खसै हम जे दै छी मर्दाबाके एते कऽ धऽ कऽ खाइ लए आ एको बेर नहि जे छै से हमरा अथी करैए दीदी नहि बात सुनैए ई कऽ धऽ कऽ कि हम रङ्ग बिरङ्गके जे छै से खियेबै ई बात छै तऽ नहि इएह दुआरे हम एले छेड़ी कर अहाँ गाल दै छै पट पट के बुझै नहि सुझै छियै बुझलियै ये आउ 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 कथी लागै या छै? आबू आबू बाप रे बाप सब तऽ हम की कहब आबू आबू कहलहुँ की लाख लाख शुक्रिया बैठू बैठू अहाँ तऽ हमरा बड्ड जे छै से ठीक छै ठीक छै बैठ गोर लगै छी गोर लगै छी गोर लगै छी बड़ नीक के बात हमरा बजलहुँ तऽ कहलहुँ की हाँ। अगर किछो बाजबो करतै नहि कुछो बाजत हाँ हाँ हमरा कहने रहे जे भौजी जे कोइ जे मिल जेतै ने तऽ हमरा लगन भेज देबै ओहन संगूत गे माय गे माय तऽ कहलियनि की जे हाँ। ठीक छै जाउ अगर मिलत तऽ कहि देबै आ हम जे छै से ओहि दऽ कऽ अहाँ जेबे करबै ने जेबै तऽ वएह दऽ कऽ लेकिन बाहर नहि जल्दी निकलैत रहै छै ने घरे भरि रहै छै ठीक छै तऽ हम जाइ छियै जे अपन सएके जे हम सब रङ्गके कऽ धऽ कऽ दै छी ई टटीबा नहि सुतै कमसँ कम तऽ जे छै नहि सोचि रहल यऽ तऽ ओकरा घरमे जायब तऽ ओ कोठावला घरमे तऽ कमसँ कम हाँ। शौख अरमान तऽ पूरा भऽ जायत ठीक छै ठीक छै हम जाइ छी हाँ की? हाँ ठीक छै हमहूँ जाइ छियै कनि कपड़ा आर कुछो लऽ लै छियै दूगो चारि गो आ निकलि जाइ छियै बाजर खसुआ आब हम एहि घरमे नहि रहबै समोसा पर कते देर टिकब हम कते देर टिकब या कहाँ गेलियै खाना लाओ खाना लाओ जल्दी एक तऽ भूखले हमरा भेज देली का काम पर समोसा का केना केना काम काज केलियै का बाजार में लाओ खाना ला बुझा बुझा सुनलै बात बात सुनलै या कहाँ गेलियै अरे तोरी बहिनी घर में कहाँ है का हाय ये कतऽ गेलियै बुझा बुझा कहाँ है मौगी फेर घर से लापता भऽ गेलै बाप रे बाप घर में ई की करतै की नहि से नहि जाय हूँ? घर के बुझा बर्बाद कऽ देत बर्बाद कऽ देत सपना देखैया कोठा झरोखा के आय ई हमने रहम सैया माटी के घर में कोठा पिटवाए दा दिल्ली शहर में सपना देख रहले हैं रे जतने हम रहत उतने हम काज करब ना आय आ दोसर के देखने एकरा देखाव से लगै है आखिर कतऽ गेलै मौगी से नहीं जाए देखऽ पड़तै हमरा देखऽ पड़तै या कहाँ गेलियै या कहाँ गेलियै ये धोथिया पुरवाली बुझक बुझक आय ई कहाँ गेल मोगिया से नहीं जाए ये धोथिया पुरवाली छियै है, केकरा बुझ। अटकै छौ गेदाय कहलियौ कि हमर बहू के देखली हन गोछापुर वाली के तोरा बहू के हाँ हाँ ए बहू के ताकै छौ तू घर में ओ भैया जा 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 तोहर बहू न हाँ मंगला भैया के घर में छौ मंगला के घर में ए ओकरे ओहिठाम हम गेलियै रहन अखनी हाँ, हाँ। तऽ तोरा बहू के देखलियै मंगला भैया संगे ने हा रे ही रे हूँ रे करैत देखक देखक आय आखिर ओकरा से कोन मतलब छलै का मंगला घर में जाके आब देखो भैया की मतलब छै से तऽ हम नहि कहबा लेकिन तू तऽ जानै छौ ने जे हम आब लबरी छौरी छियै अंगने अंगने घूमै छियै तू आब जाना गे गे मंगला से हमरा बहुत बड़ा दुश्मनी चलि रहलै हन का जमीनी के विवाद लऽ कऽ है ना आ से देखियौ दुश्मनमा घर में जाके बैसल है मौगी दुश्मन घर में जाके आय बुझी तऽ हमरा नहि पता चल लेकिन अखनी हम गेलियै रहए ने तऽ देखलियै दुनू के खूब हाँ हाँ यूं करैत हाँ हाँ ही ही हाँ, देखी तऽ हम घुरि घर गेलियै। छोड़ कऽ आ फिरा रही कऽ हम घुरि जाइ छै गेलियै। ओतै खिचारि कऽ पिचा देबै धोतिया के ओतै यौ हाँ। की कहूँ जखन से हम अयलहुँ हन से हमर तऽ करेजा जे छै से सुखल छलै आ से आब हरियाली लगैए पानिसँ गदगद भेल जाइए देखियौ जखन से अहाँ एलियै हन कोनो चीजके कमी केलहुँ हन अरे दूध पियलहुँ हॉर्लिक्स पियलहुँ काजू खियलहुँ किशमिश खियलहुँ छहोरा खियलहुँ हाँ। जे जे अहाँ कहलियै से से हम सब चीज एने खाना अहाँ कमी केलियै हन आ देखियौ ई कोठा वाला घर आ एहने घर ले हमरा काया जरि गेल रहे की कहूँ हमर जे छै से बाप बजर खसुआ टुनकी बा उ बंघाके बेटा तेहन हमरा बजर खसुआ से कऽ देलक उ फूसके घर माटि वाला घर में से रहै के ने मन होइया कोरती बौआ देखै छियै नामके लेल एते बड़का हवेली है महल है लेकिन एकटा बहु बेतरे एकटा औरत बेतरे बुझियौ भम पड़ै है घर आब अहाँ चिंता बिलटल नहि जाइ करू। है आब अहाँ चलि एलियै तऽ कहीं घरके रौनक बढ़ि जाय की बढ़बे करतै बढ़बे करतै आब अहाँके हम जिंदगी में छोड़े वाला नहीं छी अहूँके बहु नहीं यऽ हाँ। आ ओहने बजर खसुआ टुनकी बाप मचरुआ सैं पर हम रहबै नहि हाँ। तऽ अहाँ हमर सैं बनि जायब आ हम अहाँके बहु आ दुनू गोटा जे छै से फाल उड़िएबै कोठा वाला घर दुनू मे। गोटा के तालमेल बनले हाँ बनले रहतै की कहूँ आब हमरा एको पल ले कुछ बीत जाए कतनो लोग कोई कुछो कहते कहै छै हाथी चललै बाजार आ कुत्ता भुकलै हजार लेकिन हम नहि आब जाय वाली छियै कते नीक अहाँ छियै ना अरे तोरी बहिनी ई देख आय बहु हमर ई आ सेवा करे वाली मंगला ए ए मंगला ई की बात रे ई की करवा रहल छी तू हाँ अरे बहु हमर सेवा तू करबी रे तू करबी सेवा तखने हमरा एलन बेचारी सेवा करे ला हम थोड़ी करवा रहल छियै देख देख कोठा वाला मर्दा तोरा पसंद हो गया कोठा वाला मर्दा अरे टुनकी बा, टट्टी आ बा। झोपड़ी वाला मर्दा पसंद नहीं हो तोरा हमरा नहीं पसंद छै तू ने तोहर घर पसंद यऽ ने तू हमर बर हमरा पसंद छै हमरा ई कोठा वाला घर आ एहने बर हमरा नीक ए ए लगैए ए भौजी केहन छी अहाँ बुझी तऽ देख ली देख ली हमरा मौगी के तो ई- आइए कोठा वाला घर चाहिए आ हिप्पी वाला बर चाही तऽ हिप्पी तऽ घर वाला के येबे कर कोठा एगो नहिए छलै तऽ लड़ाई करते छलै भैया बान्हि देतै आ, चुप रहो चुप रहो लबरी कहना भरि गाँव जे छै से कतऽ की होइ छै इएह सब अंगना मे दिया नेसने बुलै सी छै। नंबर के दोगली कुटनी है तोरा पता होय के चाही कि मंगला से हमरा दुश्मनी चलै है आ दुश्मने घर पे तोरा के रहे लगला गे बेला जिया दुश्मनी नहि हमरा तखन से काजू खिएलक हन किशमिश खिएलक हन आ छोहरा सब खिएलक हन मखान के खीर बना के खिएलक हन नहि यै। कोन ओकरा से बिया उठा के ओकरा संगे उठा के ना बेला जिया कहीं के हमरा एहने घर चाहिए हम नहि रह जा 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 ए, बचाओ नहीं हमरा घर पर लड़ाई झगड़ा नहीं कर बड़ बड़ लड़ाई झगड़ा हमरा बाप के तू बस्ता के दूध कऽ देला बस्ता के दूध देला बाप के की बुझै छी तू की बुझै छी तू गे घर वाला लगन आब से नहि होइ छै आ कोठा वाला लग मगर धोछिया अपना एहन से है तो ने तो बुझिए हमरा हम तऽ बियाहे हमरा कोठा वाला घर वाला से। लोक सब सब थूक दिबा दे अखने आय अये बेलवा चौक वाली हां बो के थूक दियो थूक दियो ना बाप के ई धोछिया धनिया हमरा छोड़ के आ कोठा वाला मर्दवा के संगे रह रहले हन हम नहि जा सकै छी हम रहबै तऽ एतै रहबै मरि जेबै तऽ मरि जेबै लेकिन नहि जेबै अहाँके जब कह कोठा वाला घर बनाबे तऽ किया ने बनाबै छी हँ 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 के थूक एकदम दियो अहाँके घर वाली थूक दियो थूक तब ना बना देबै कोठा वाला घर। आ बड़ खेलाइ छी लेकिन आ बड़ खेलाइ। कथी खेलाइ? बनाइए ने देतै। आब अखनी कहल के तखनी कोठा के घर होइ छै। नहीं दीदी, पाँच लेल हचल कचल कोठा के घर नहीं बना दे है। दोगली दास ना छै। काल्हि कहतै जे हम प्लेन में चढ़ब। हां, कनी कहियो। काल्हि कहतै प्लेन में चढ़ब तऽ हम चढ़ै देबै? से आब हैं? कहियो, कहियो ना एकरा। जा एकरा कहियो। देखो भैया, देखो। बेला जिया के। देखो, दोगली भौजी के देखो। खूब दम कर। कथी छियै? आइ बड़ पानी बे देखियौ, बे देखियौ। रानी से प्यार ये सब हो बात गया। होली में बता भगली तू। देख उतरा हम। देख लेबै। आज तो हमरा दूरा पर से। के खोड़ा ले पर। ए, हम कोनो बाजार लागलियो। अपने अपने ला तोर बहु तोरा पर खाना उतर जेतो केस। बेला जा कहीं के ये तोरा से दुश्मनी चल रहले हन। 36 के का चल रहले हन। हां त हम बाजार ले जाइ छौ, बहु अपने आबे हो। हमरा बहु के दफनिया मारे, हमरा बहु के दफनिया। 36 का ग्राम बड़ नीक छथिन हमर, ई से लाइक। हाँ, हाँ। नीक हौ का आय ये दीदी। घर वाला ठीक नहीं के घर वाला ठीक नहीं। उन जाके लड़ा झगड़ा कर। ना त घर बन देखबै। ये हमरा किया भगाबै छियै ये? नहीं। किया भगबै छियै? फट्ठा लगतौ ने, चार फट्ठा। हमरा कोठा के घर बनबी तो जेबै ने ताइ मरि जेबै तऽ हम एतै मरबै, हम नहि जेबै। कहीं के का दाइ कोई। चलू, कोठा के घर बना दे तऽ बना देबै ना? हँ तऽ कहियो करार करै ला। कथी है, आलू प्याज है जे दुकान में जा खरीद के लऽ तऽ जाओ। हम मरि जेबै। अहाँ कहियो ने झूठो हो के जे बना देबै तऽ अहाँ लगन चलि जायत, नहि तऽ यहाँ मन हां भैया, हां। सही बात कहै छै। नहि तऽ बहु से बिन बहुए के रहि जायब। बुझियौ, ए, हम तऽ मजाक करै छली अहाँ से। चलू ने, अहाँ कहै छी तऽ कोठो वाला घर बना देब। आँय, ठीके कहै छी? हाँ। ठीके बना देबै। हाँ, झूठ झूठ बजबै? बना हाँ। दे तऽ जाइए ना। बना दे, बना दे। हाँ, चलू चलू। एने सुनू, एने सुनू पहिले, ए, सुनू। ओकरा कोन काम है बीच में फेरो? हैयौ। हाँ। आब अहाँके कोठा में आगि लगा लुत्ती गिरा पसाही गरा तो हमर से अपने एहन घर बनेतै। कोठा ऊपर कोठली, अरे कोठा ऊपर कोठली, उस पर रेल चलाएगा। कोठा ऊपर भैया, बोले कोठली ना चाहो। उस पर रेल चलाएगा। दाइ, सिटी खराब भऽ गेल। आइ जो अपना घर पर रेल चला। चलू चलू। चलू चलू। बाजार खसले तोरा घर में, तोरा कोठा में थू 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 घुरो के नहीं। भैया। हाँ। तोहरा अपन बहु से तोरा चार लोहा थूक दऽ के चलि गेला, दोसरा बहु के तुरते बहु बनाबै छै, ओ थूक दऽ के दौड़ल। ए, फेर एते दौड़ल जेतै कत्ता? फेर एबे करतै कोठा वाला घर आ बाबरी वाला बर खोजेला। आँय, हम केकरो बजावे ला थोड़ी जाइ छियै? अपने लोग से हमरा दूरा दरवाजा पर आबे, हमरा घर में आबै है। हम थोड़ी जाइ छियै ककरो खोजे। जो अपन बनैहा, रेल चलै है।